रोशन जी बना रहल छथिन। 10 किलो चिकन गामक भोज छै। चिकन छै यौ, तऽ भोजो छलै यौ। भोजो छलै ने? हँ, चिकन कुकड़ू। चिकन मुदा हम तऽ नहि खाइ छी। नहीं नहीं, अभी अहाँके देखली भोजोमे भोज नहि बाजियौ। भोज खेलहुँ ने तऽ चिकन उकन नहि खाइ छी, तऽ कनि हम चिकन नहि खाइ छी ने, सूँघै छी ने। देखियौ ने एकर जे स्मेल है से अहाँके नाक तक परफेक्ट जा रहल है। स्मेल एकर पसन्द है लेकिन खाइ नहि खाइ छी ने। चलू बढ़िआँ बात है, एनाहिते आदमी अगर सूँघेके निकलि जाए की। तू खा लेबै? अच्छा 3-4 गो कल्ली उठाए। चल धनिया पत्ता कटि गेलै हँ तऽ उएह लगबै छथिन अपन बगीचामे जे लगेने छियै उएह जाके। आ देखियौ अहाँ कतेक आ देखियौ अहाँ कतेक करै छी, अहाँ खेबो नहि करबै। की कहलियै? बागवती अहाँ अपन अथी देखाबै छियै बागवानी। चलू अहाँ अपन बागान देखा दियौ। श्यामा जीके बागान जे छै ओहिमे जे छै ने से बहुत धनियाके पत्ता छै। देखियौ धनियाके पत्ता जे छै, धनियाके बगान देखबै। गोभियो रोपने छलहुँ, गोभी निपटि गेल। गोभी निपटि गेल। आइ केने छी हमरा सबके ओकरा एतऽ शत्रुघ्न भैया एतऽ जे है से चिकनके भोज छै। शत्रुघ्न भैया एतऽ मिलन मिलन एतऽ देखियौ इएह छै बगान श्यामा जीके। पीछे बैगन रोपने छी। पीछे पीछे बैगन कहाँ छै? पीछे पीछे बैगन छै, मूली छै आ गोभियो छै। उम्हर एम्हर वाला गोभी निपटि गेल हन, एहिमे मकइ है कनि। मकइ छै। रातिमे जे है से नहि ने विजुअल सही से देखाइ दै छै। पत्ती छै, अथी छै, मेथी। हमरा ख्याल से एते भऽ जाइके चाही ने, काफी बहुत छै, काफी छै। कुछ धो दू कनि की। फुलबाड़ियो सब छै, देखियौ फूल तरह तरह के लागल छै। हँ, फुलबाड़ी तऽ अहाँके जे है से खतरनाक है, लेकिन उन्नीके फूल जे कहलियै अहाँ सुखि जेतै तऽ फेर भऽ जेतै। नहि नहि, ओ वाला फूल नहि भऽ पेलै हुनका, खाली लागि नहि पेलै। अहाँके प्यार अथीमे हाथमे दम नहि है यौ, जोरसँ चलैयौ ने। डेकोरेशन वाला पेड़ फूल नहि छै, पेड़ेके कटिंग होइ छै। अच्छा ई पुदीना छै। देखियौ एतऽ मेथी छै। देखियौ अहाँ सब देख लियौ मेथी छै। ओ तऽ चुकुन्दर छै। एतऽ देखियौ चुकुन्दर छै। चुकुन्दरो छै आगे। आगे छै चुकुन्दर। आ एन्नी गोभी छै, गोभी छै, गोभी छै। यौ रोशन जी देखियौ एते भऽ जायत। हम तऽ अपना भरि धो लेली, लेकिन अहाँ देखियौ तैयो अगर बुझाय कचकच तऽ फेर धो सकै छी। दू आदमी तऽ घटलै। घटलै की, ओ अपन हिस्सा खाएके गेलै। वएह ने कहै छी, पहिले अहाँ अपना स्तरसँ देख लू भाइ। हम तऽ अपना भरि आनली, लेकिन यौ मिलन मिलन चक्कू आ कनि पानीवला कनि अथी लऽ आउ ने, कनि धोअल है लेकिन तैयो धो लेतै एक बेर। चक्कुओ कनि दऽ देबै। चक्कू देलियै? हमरा की पता केना बन्द भऽ जाइ छै। तऽ पेंदी पूरा सटल। हँ, बन्द भऽ गेल। माइंड में चल रहा है 6:12 आदमी हो गए। आगे यहाँ पसंद है। थंबनेल ला तू अथी करती ना मुँह में थोड़े। नीचा में खिएबै कि छत पर? हाँ यही बात है, आप चोरा के काम कर तो गलत बात हो। कुंदन नहीं है, कुंदन कमर क्या? दियो गिलास दियो। अरे वाह, अरे वाह, दियो गिलास दियो। बस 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 बस। हमें ग्रेवी भर दी। ठीक। रस वैसे दियो ना, वैसे डाल दियो रस, वैसे ढाल दियो। हाँ हाँ ढाल दियो, ठीक तो है। हाँ दो चार रोटी बना। राहुल जी के रस ज्यादा भ गेलै। गाँव के हलवा है बाबा, हमर पोती भाग गेलै आ ई उठलै।